बढ़िया हो गेलै। देखियौ, एग्जाम खतम भेलै आ फेर एलै हँ बड़का बोझ। किताब अनलियै हँ, देख सकै छियै कते किताब छै। बौआमे थर्डमे गेलै हँ। बौआके किताब देखियौ, 15 गो छै किताब। कॉपी तऽ पता नहि लगे 25 गो छै कि 30 गो छै। छै आ सबटामे लगबऽ पड़तै कवर। तऽ देख सकै छियै, हम कवर लगाबै छी। मतलब पढ़तै बौआ, मेहनत करै छै मम्मी। नहि बौआ, एते महंगा एलै हँ किताब सब, दिमाग खराब भए गेल। 8838 के किताब छै। बताउ, थर्ड क्लासके बच्चाके 8838 के किताब छै। मतलब केना लोक बच्चाके पढ़ेतै? शिक्षा कतेक महंगा भए गेलै, केना लोक बच्चाके पढ़ेतै, समझमे नहि आबै। अहाँ सब बतायब जे अहाँ सबके बौआके कतेक किताब एलै आओर के सब हमरा जेना बुकमे कवर लगाबै छै। सबटा हमरा कवर लगबऽ पड़तै। काल्हिसँ छै बौआके इसकुल, सबटामे कवर लगाबै छै। पढ़ाइ बड्ड महंगा भए गेलै। फ्रीके ज्ञान कतहु नहि भेटै छै। नहि बौआ, फ्रीके ज्ञान कतहु नहि भेटै छै।